या भेले कि नहि भेले थाहे ने भेटै छै। सबेर सकाल जेबै सामान लए कऽ चलि एबै। एक रति हमरा जनी जाइत के कोनो बुद्धि नाम के चीज नहि छै। गै शान्ति गै कोने गेलै मैगी? हाँ पापा कोने गेलै my? हया ऐसना छै। ओए चलू ने सबेर सकाल लए लेबै अथी सामान आलू कीन लेबै चल जेबै। फेर दीपावली के भीड़ भड़ाका भए जेतै बाजार में। अखनिए जेबै से? हाँ अखनिए। साइकिल तऽ गई ने मांगि के लिए। हां तोरा सबके खाना बना के खा लिय, हम सब जाइ छौ बाजार सामान तमान कीन ले। मम्मी कहाँ जाइ छियै? खा लिय ले। कहाँ जाइ छियै? बाजार जाइ छियै, संक्रांति लागी सामान नै लके जेबै? दीपावली के लागी सामान लाबै ले? हां। तो हमरा में चिरचिरी भटका फुलझड़ी ई सब के त खाली भटका फुलझड़ी चिरचिरी। अरे क्या है अथी कहाँ गई मौसी मौसा नाना नानी नाना ऐसे सब कहाँ गई? दीपावली सब फोड़ै छै चिरचिरी भटका फुलझड़ी सब ना ना अभी सब करबै जो ए चल जल्दी खा ले जाइ छियै हमरा सब गे अथी वाला दिया लत्ती वाला। हां जो घर में लगाई ले मम्मी। हां लगा लिए खूब का बाबू लगा दे तू मसाला पीस कर हम कर दिए बुझलिए। हां ना ना अभी तो सब कुछ कर देबो। चखने भी खाई भटका चिरचिरी। चल अगाड़ी चल ना ले आबो जल्दी जल्दी से। अरे पार्वती गई। अरे बकरी यार का पानी दिए बुझलिए। बकरी का बकरी और जाके तो लगा दियो। एकरा आर का पानी दिए मार दिए। हां खांसी का ऐसे से मार दिए कनी मार मार। हां बुकिया बोल लत्ती वाला पुलुर सब कुछ लगा दिए। तोरा बाबू के बाल मदर इंडिया सब टाका पैसा कौड़ी छबे ने केला खाली फरमाइशे रह जी सब। सब कुछ लगा दिए। चलू ये सुनै छियै? हां एगो ना बढ़िया साड़ी त हमरा कीन देब ना। बढ़िया साड़ी लक्ष्मी पूजा है ना, तो लक्ष्मी पूजा में पूजा करे थिन लोग। भले ले त नहीं जेबे हम ले त खोब ले त साड़ी तू ले त खोब साड़ी। ए कथि की कहलियै लक्ष्मी पूजा पूजा करबे त लौका साड़ी पिन्हबे चमकैया उठे से खजे। जतनी पैसा रहते ततनी ने काम करबे। साड़ी या साया या ब्लाउज करे लगे छी। साड़ी एकरा 5 लाख पैसा एकटा साड़ी देबो। पूजा करबे हम लौका साड़ी नहीं पिन्हबे। कतऽ जाय लगा त बाप रे करे 25 टा भोड़ा करे रहै छी। बैठा बैठू ने चल। ए कथि की करे साड़ी किनलिए त बाप रे बाप पैसो रहना चाहिए ना साड़ी ला। हां ओइना रहे पैसा नहीं छियै। हां सुनै छियै ने त कान कथि बैठ छै। जूता लगा लेने छियै आ एक जोड़ हमरा चप्पलो कीन देब ना हेतै ने? फेरो हम छोड़ के चलि जाइत रहबो सामानो किने ले ले जेबो। ले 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 किछो लेबै चलू किछो लेबै। ए उतरू ना दुकान चलि एलियै। रुकू त रुकबै तब ना उतरबै। हां जा तोही छै दुकानदार? हां कथि लेबै छै? दीप लेबै बतियार लेबै तेल लेबै फूल लेबै मखान लेबै। आथी छोड़ी सबके कहलक चिड़िया भटका लेबै भटक्का भटक्का। सबसे पहिले गप अहाँ दुनू प्राणी सुनू। दुकान कथी जे अहाँ देखै छियै कि नहि दीप दुकान में भेटतै हैं मखान भेटतै बतियार भेटतै भटक्का भेटतै दीप नहीं भेटतै दुकान में। बाप के उड़िया ले दुकान कर ले पागल दुनू प्राणी। अहे बेसी हीरो पानी नहीं लगा। ई दुकान में दीप नहीं भेटतै। बतियार लिअ तेल लिअ अगरबत्ती लिअ भटका लिअ चप्पल लिअ जूता लिअ एहि सब ई जहाँ के दीप लऽ के एहि हम दीप बनबै छै जा। सुनै छियै चप्पलो या? अरे चप्पले जूता ले लिया जे तोरा दुकान में। ए त दीप भेटै दुकान में? चप्पलो किनबै ना। अरे तोरी साँझ दे वाला पहिने हेबे लगरा तोरा चप्पले आ जूते पड़े जा। किन देबै त कथि भए जेतै एगो चप्पल? दुनू प्राणी बुझा बकले ले छै ना। आ तू ठीक छ? हम त ठीक छियै। किराना दुकान में दीप खोज बतेतै तै ना। अरे भाई सोझे मुँह से कहने ना दीप नहीं भेटै छै। जना लगे जे तू तो की ने की बाजे छ। पहिले बेर सामान किने ल किराना दुकान में कत तो दीप किनने देखल कत विदेश में रहिए 10 साल हम नहीं किने दिए। तोर परिवार किने चल ने साउजी भेटतै ने साउजी हमरा 10 टका के शैम्पू the लो भर करे के छोड़ा जी दुकान खोल ले जे बुझै छी काहे ने किछो कथी ले भैया कथी ला हल्ला करे छ। ए तू एला भर कर बुझ तू ओते बुझै जा हम नै बुझै छी कुछो हैं अगर ये पूछ खोबा की बुझै छी कौन कथी कथी ले बाजा बुझै वाला छौड़ा ने लिस्ट लावा कथी कथी लेबो आ तोरा दुकान में दीप छबे ने किलो लेबो के तोर मुंह लेबो दूसरा दुकान में ए जे दीप भेटाय त रखै छी के न ई दीप राखल दुकान पर नजर आबो। बतियहर ल मखान ल तेल ल अगरबत्ती ल मसाला ल कपड़ा ल ई सब तू लेबे नै करै छ। सब कुछ लेबे तोर दुकान में आ दीप जाके कत जाके खोजबे सादा दीप भेटे कुमरा कुमरटोली में जाके जे दीप नै भेटे नै भेटे त चल ओहे लेबे। तो कुमरटोली में किराना सामान भेटे कि दीप भेटत अहाँ के जता सबटा सामान भेटे तता लेबे तोरा में कोनो बात दुनु प्राणी बुझा प्योर बकलेल छ किराना कतौ तू जेबा ने भरि दुनिया में तू सामान तू कतौ ने किनबा त हम बकलेल नै तोर बाबू बकलेल तोर बाबू बकलेल छ तोर बाबू बकलेल छ एकरा काहे प्राणी बकलेल हाथ बकलेल आ चली आल गया दुकान में दीप खोज गया बकलेल लोग के घर से बकलेल हां बकलेल घर में आबिते कला कर दिए धिया पुता के नहीं मार धिया पुता का घरे में सगुन खराब भऽ गेलै ये मुंह चोरा साहब के सगुन खराब। तू जी मुंह चोरवा समर के समरिया के तू बात कत का घर या दीप खोजले लगले हां बगले लाग किराना दुकान में दीप भेटे झगड़ा कर ये के फोन में चल जेबी थाना में जे ये के फोन फोने में घुसा जे तखनी बेसी बदली दे बुझले जी जी बात करे जे जी पहिले नै लेबै हम दुकान में आया राखू अहाँ सामान घर में खट खट बाहर में खट खट एक आदमी के घर में खट किछो हेला सब में हमरे दोष आवत कला छोड़ी के कदिल मार ली त आबन के देखलिए ना हां फटका रे जे छिड़छिड़िया रे जे कहै छै एतने मारबै ले बाप के हुनिया खो बाप चल एते दुकान नै छै एके एके गो दुकान छै कि कोनो बाजार किन लिया कर तो हम किनबै त किनबे करबै जाइ छी बाप कर रे ये घर से सगुन बना के चले छे ई सब ये हरा शंखनी गए सगुन नै बनबै छे बैठ चलू नहीं बोले ना बाजार में एकरे दुकान छै। आप कौन दुकान ओ भाईजी पूजा के सामान दीप तेल अगरबत्ती कथी हजार कर बजी ना मुंह भौकी फटका सब फटकारू चिरचिरी आरू और तोरा के दिमाग खराब छ ई चाय दुकान में नाश्ता दुकान में चिरचिरी पटका भेटे छ कता से ल या घरे नै छ कता भेटै छ कोन दुकान में मार ई दुकान में कोन भेटले चाय चाय बेचे वाला दुकान के दीप नै छै हमर दिमाग खराब छै तोरे दिमाग लगे दे तू आइल या ए उ दीप छियै उ गिलास छियै चाय पिए वाला गिलास छियै बोलही दिमाग झगड़ा नहीं करू ना अहाँ सबके दोकान अगाड़ी पर छै किराना दोकान ओहिमे सब चीज भेटत लोगो मरे छै तकर सब किछु भेटत ओहि कता जाउ ना देखै छी मैं मैं है छै ए सब चीज भेट जायत नहीं करू ना हां हमरे बेटा छियै अरे अगर बोली किया ओना खापर का भी करिया जो मानो करी कबा ए तबे त चाय दुकान में के तू दीप मांग में त रिस नै उठते गुरु भी नीक से कहबै नै नहि हेतै तोरा के दिमाग नै छौ चाय दुकान हां दिमाग में आज जतरे खराब कहैत रहै छै एकरा गे अंगना में लड़ाई नहीं कर झगड़ा नहीं करू ना अंगना में लड़ाई नहीं कर सगुन खराब भए गेलै या नहीं हेतै बौआ सगुन खराब हम कहै छी अहाँ के देलियो घर धराई देलियो ए नहीं मारियो बाबू नहीं मारियो नहीं मारियो एकरा कत दे लगे जे साड़ी लेबे चप्पल लेबे ले बाप के हुनिया ए कनिया के लिए साड़ी चप्पल नहीं देबै भैया ने किन दै छै अहाँ हमरा किन दै छै अई तोर बाप किन देने छौ यार के किन देने सदा इहा के पिन के रहबै देबो अखनी अखनी हमर दुकान में झगड़ा नहीं करा जा ओने झगड़ा करियो तोरे दुकान छ तोरा बाप के दुकान छ बाप के दुकान छ तब हम दुकान में छियै बात करे जे यार ई अब तोरा दुकान झगड़ा ई उ की बाप के दुकान छ त उ हां हे देख ले एकरा कह दे मुंह समार के बाजे ले अहे कौन हम किया कहबै जोन त मने झगड़ा करे त की झगड़ा करे लोग के दुकान में बोल बोल